दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंकों से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से। आओ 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 देखिए लाल पियर का दुपट्टा तना तन है, देख लिया। अरे हमर ब्रांड के दुपट्टा जे है देश से लक विदेश तक, लंदन से लक अमेरिका तक, रूस से लक जापान तक लोग ल जाय है। ई दुपट्टा बड़ सुंदर छै। हां आयो हां ई कते के छै? अरे लिउ ना, अरे अपने जे कहबै से दाम लगा देबै। यह दुपट्टा न गदर फिल्म में अमीषा पटेल ओढ़ने रहे। हां हां ए एन्ना क क रहे ओढ़ने अमीषा पटेल। पतो नहीं हो रहा हम और के देखे छी। मैं गे अरे की भेलो? मैं गे मनाने गे कछि। ई देखियो ई दुपट्टा देखियो, ई जे है तेरा नाम फिल्म में हीरोइन एना के ओढ़ने रहे। अकाल के जे एक दीदी इहो बड़ सुंदर छै ना। ई नहीं अरे जे देखाबै छी से लू ना अपने मने ओल पाल ओल पाल। आइयो गे की भेलो? मैं गे देखी नहीं नीक नीक। बाप रे भाई अमीषा पटेल कोन कोन सिनेमा गदर फिल्म में, गदर फिल्म में ओढ़ने रहे। देखी ना हम त ओढ़ले छी त ओकरे जका लगे छी मैगी। गे उहा दिना त आनि देलियो हटिया पर से। ई देखियो ई जे दुपट्टा देख रहल यै हां, बलमा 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 फिल्म में जे हीरोइन ओढ़ने रहे। हां से फिल्म के मतलब ई दुपट्टा भेलै। अयो बुझलियै लेबै तो हीरोइन जका लगबै पूरा पूरा। गे तोरा की भेलो? अगे मैं ओ नहीं कहै छै दिलवा ले गइल पियर की फराक वाली ओना लागबे हम गे। हां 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 अगे तोरा त आनि दे छलियो न गे ओढ़ने रहे। आगे मैं गे हमरा ई किन देना। ई अहाँ के मैं भेल। हां लेकिन मैं यहाँ के छोट खुटी के किया है? हां मैं मैं होय छै छोट खुटी आ बड़ खुटी की होय छै? मैं इहो लगो त हिनकर नाम सबटा ल ले आ पाय रहते ओते तहन ना। मैं गे हां ये दूटा हां ये दूटा। अहाँ कोन नाप के लेबै से कहू। हम की लेब? हम बुढ़ापा में हम की लेला जेब? हमरा मैं की दे ए अहाँ बता दे ई त ननखिरबा के भेलै बात करै छी ना। हैं ई लाल दुपट्टा मैं अपना लगा लेते रात में ओढ़ के। देखियो देखै छी हमरा लाल दुपट्टा अपने है कन फट गेल छु my गे। हमरा मैं ला एगो पैंट देखा दो त। ओ पैंट? हां अरे यहाँ मैं के जे पैंट देखियो सूट दही सेट क जेतै। खबर होती है रबर वाला है जखन त पैंट बेचारी के ढीलम ढील रहत है ना। डबल नहीं छोटा गिर जाते हमर मैं चलते त छोटा ए बता छी अहाँ ई सब नापे से बनल रहै। बेचारी ककरा ला खरीदाबै छी तू एते? मैं तोरा ले गे हम की करब? हैं हम की करब? हे लू ना आ में पूरा फिट बैठ जेतै। ना ना हमरा नहीं निक लागे है कन हटाबा। देखियो ये आहे आ खातिर देखियो ई फराक ए बाप रे के जलीदार देख लियो रे बाप। आउ अहाँ के देखा दै छी रे ई जे यहाँ के पैंट जे है पूरा नापी के है बुझलियै? है हम नहीं लेब हमरा लाज लागैया। देखियो ये दोकान कथी ला ल के एलियन गांव घर में लाज लगै रे। पहन के देखबै सेट क के देखबै तब ना खरीदबै। हम कोनो आइ काल्हि के मौगी छी से हम कुछ से कुछ ल लू। सुन ने हमरा मैं के नहीं पसंद भेलै दोसर वाला देखाउ त। ए अब देखियो ये जालीदार फराक हम लबै छी। अरे दादा ई देखियो जालीदार फराक ई जखने पहिरबै कि बाप रे छा सब सीटी मारे लगत। छोट भ जतै my के। हो छोट किया होतै? आ ई भेलै नीचे के लेगिज। आउ नाप के देखो ने मैं लेबी गे पूरा फिटिंग बैठतै। है हमरा नहीं है पूरा ना। ओहो है ओहो है सुंदर लगतै। एक पर एक डिजाइन वैरायटी के रखने छियै। आ गया दिन पुराने में आ गया रे। एहन एहन क्वालिटी रखने छियै अपने सबके देखावा ला जे जखने देखबै ये देखियौ मैं के ई भ जतौ गे। सुन ना हमरा बियाह में देख लियो। हां सुन ना गई ई सब सूट नहीं करे हमरा गई। सुंदर छौ मैं सुन ना तू की कहै छै? ई फराक ला ले ई फिटिंग भ जतौ हमरा बियाह में। अरे ये है ना पियर की फराक वाली सूट है। मटकोर के दिन हम गाना लगा देबा तू नाची है आ तिलवा ले गेल पियर की फराक वाली। हां ठीक है ठीक है गई। हां गई पहर ले त तोहर बाबू चिन्हबो नहीं करतो। ए बता भेल छी जमाना कत से कत गेलै फैशन के दौर में जे है। हम समझा देबै न बाबू के के नाची त ओइ दिन जे नाचली रे बताही नहीं तन तू चुप। आगे मैं तोर नाच वर्च के नहीं नहीं हमरा लाज लागे है के बिलौकी में जे मैं नाच कनी नाचियो ना हे बरसूत करे हमरा लाज लागे है। नहीं नहीं लाज करी नाची नहीं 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 ए ना जे लाज नाच दई ना कहेंगे। दिलवा ले गए पियर की फराक वाली दिलवा ले पियर की फराक वाली। हां हां पूरा पूरा सूट करैया पूरा सूट करैया यहां पर ई फराक अहीं दुआरे हम चपट के धो दै छी। पैंट कर हो पैंटो सब यो सुनू नहीं ने। हां कहू कहलू कि हमर नंबर ल लिया फोन पर बात करैत रहबै त पैसा ट्रांसफर क देब। हाय बता भ गेली हन हैं यह नोंगरी के नंबर हम लेबै बता कहीं के रे या लिए के होतै नंबर त अहाँ के बेटी के नंबर हम न लेबै अहाँ के नंबर ल के हम की करबै अगरबत्ती देखेबै बात करै छी जल्दी लो पैसा तू सब 32 रुपैया। ए दीदी तू कहीं न की भेलो पाई मांगे छे त कहाँ दै है मैं कहे हमर नंबर ल लू। सुना ना हां नंबर नोट कर ला। हां कौन नंबर? हमर फोन नंबर। ओ हां हां आ पेटीएम पर तोरा पाई हम पठा देबो की बुझियौ जइला जइला बड़ा यहाँ सब न खराबाजी छी दो ना एकटा यहाँ के मैं है खेलार आ तकर बाद यहाँ सब खेलार छियै केना बाल पाई दे तो नहीं देतो पाई आ कछि नंबर ल लिया पेटीएम कर देबै। त की भ गेलो सीधा अकाउंट में ट्रांसफर कर दी 10 रुपैया 20 रुपैया पेटीएम कर यहाँ का। हां बच्चा तो भ जेता यह दुआरे गांव घर में नहीं आबै छी का झंझटिया गांव सब से फैल जाय मामला। जा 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 हम अपने अपना मां के हम ल जेबै दुकान में किन देबै की मॉल में किन देबै मैं जा चल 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 जा जा ना की ओ दिलवा ले गइल पियर की फराक वाली दिलवा ले गइल पियर की फराक वाली दिलवा ले गइल पियर की। हायो जाय कत छी आ उ बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट से जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।